उड़ीसामे भेल ई रेल घटना जे जहियासँ सुनलहुँ हँ मोन विचलित भऽ चुकल यऽ। बहुत बेकार लागि रहल छै, सबके लागैत हैत जे सब वीडियो देखलकै, किया नहि लगतै। 300सँ ऊपर जान चलि गेलै। लेकिन एहि टाइममे आब उम्मीद छलै, टेक्नोलॉजी एतेक आगू बढ़ि गेल छै तऽ रेल हादसा सब तऽ आब तऽ उम्मीद नहि करै छलियै। आओर एहि बीचमे एहन रेल हादसा समझिके बाहर यऽ। भेल की छलै कि कोरोमण्डल एक्सप्रेस जे छै एकटा मालगाड़ीसँ टकराइ छै आओर किछु बोगी जे छै दोसर तरफ चलि जाइ छै। ओतऽ 10 मिनट बाद ट्रेन अबै छै आओर फेर आपसमे तीनू ट्रेनके टक्कर होइ छै। तऽ एतऽ सिग्नलके लापरवाहियो भेलै, की भेलै, नहि भेलै, सबटा जाँचके विषय छै। किएकि नरेन्द्र मोदी ओतऽ पहुँचलखिन स्वयं, भारतके जे प्रधानमन्त्री छथि, ओ कहलखिन कि दोषी को छोड़ा नहीं जाएगा। ठीक छै। आओर बात स्वास्थ्य मन्त्रीसँ लऽ कऽ सबसँ बात करलखिन। लेकिन सबसँ हमरा अचम्भित ई कऽ रहल यऽ कि मॉडर्न युगमे नहि हेबाक चाही। अजुका टाइममे पहिले आइसँ 10 साल 15 साल पहिले सुनै छलियै, एकटा हम सुनने छलियै कालका मेलके जे एक्सीडेंट भेल छलै। बहुत ही बचपनमे हमरा बहुत ही मतलब देखने छलियै बहुत ही भयङ्कर तरीकासँ। लेकिन हमर एहन लक देखियौ, जहन हम कोलकातामे बी टेक करै छलियै तऽ उएह ट्रेनमे हादसाके शिकार भेल एकटा लड़काके हम ट्यूशन पढ़ेलियै। ओ पूरा फैमिली सुरक्षित छलै। ओकर मम्मी हमरा पूरा बतेलक, जहन हम कोनो ट्रेनके एग्जाम्पल दै छलियै तऽ। लेकिन खैर, ओ अलग बात छै। लेकिन ई घटना जे छै बहुत परेशान कऽ देलकै हँ। आओर एहन घटना जे छै आदमीके तोड़ि दै छै। आओर सोचियौ कि मतलब केओ अपन ज्यादा ओहिमे बिहारीके ज्यादा एहिमे डेथके चांसेस छै ज्यादा बिहारी। एहि दुआरे कि अपना सबके कलकत्तेसँ जे छै केओ साउथ इंडिया जाइ छै, चाहे कर्नाटका जाय, चेन्नई जाय, हैदराबाद जाय, तऽ कलकत्तेसँ ट्रेन ज्यादा पकड़ै छै। ठीक छै। आओर एहि दुआरे पकड़ै छै कि ओम्हरसँ जे छै बहुत सारा कनेक्टिविटी छै। ओसभ कलकत्ते बाटे जाइते छथिन। तऽ बहुत ही दयनीय स्थिति। आओर एहिमे अपन बहुत मैथिलो हेथिन जिनका मतलब ट्रेनमे सवार हेथिन। आओर सोचियौ, आदमी एकटा उमङ्ग, एकटा जोश, एकटा टेंशन, एकटा तनाव, बहुत अलग अलग चीजके साथ ओ ट्रेनमे बैसै छै। आओर ट्रेन जहन एहन हादसाके शिकार भऽ जाइ छै तऽ जिन्दगीके पते नहि, जिन्दगी कतऽ खतम भऽ जाइ छै। तऽ हम तऽ सबसँ सेफ जे छै ट्रेन मानै छियै जर्नीके लेल। किएकि पहिले एतऽ दिल्लीसँ बस वगैरह सब चलै छै। स्टार्टिंगमे लागल कि बस, फेर देखलियै धरिया धसान छै, तऽ ओहिसँ तऽ कहियो नहि गेलहुँ। फोर व्हीलरसँ कहियो कहियो गेल छलहुँ, लेकिन ट्रेनसँ जे छै मतलब मैक्सिमम सेफ मानल जाइ छै। आओर ट्रेनके ई हादसा जे छै एना भेनाइ तऽ बुझाइए कि आब की कही अहाँ सबके, फ्लैट रोडवेजसँ बढ़िआँ हमेशा ट्रेन रहलै हँ। ई हादसा जे छै आदमीके सोचैमे मजबूर कऽ देतै। हम एकेटा बात कहब, मॉडर्न युगमे ई ट्रेनके घटना हेबाके नहि चाही छल। टेक्नोलॉजी बहुत आगू बढ़ि गेलै हँ। आओर अहाँसभ ई घटनाके बारेमे की कहऽ चाहै छियै तऽ जरूर अपन कमेन्ट राखब। आओर ज्यादासँ ज्यादा आदमीके ई पेजसँ जोड़ैके कोशिश करू, किएकि जे जे अपडेटेड चीज रहतै मैथिलीमे अहाँ सबके सुनैके लेल भेटत। जय मिथिला। हमर नाम भेल कुन्दन झा।